बेटा खेने होत कि नहि खेने होत। आ से एलियै घर पर तऽ छोरा घर पर छैहे नहि, पता नहि कतऽ चलि गेलै। आ नहि जे रहै है अङ्गनामे, नहि ओकरा देखै छी तऽ हमरा मोनके चैन नहि आबैत रहैए। मन तोरा कखनी जाकऽ अपन बेटाके हम देख लू, लेकिन पता नहि कतऽ चलि गेलै खेलऽ धूपै ला। जबकि ओना कऽ हम कहि कऽ गेलियै, रे बाबू अङ्गनामे रहिहे, अबै छी तुरन्ते मन्दिरसँ हम, आ से छोरा चलि गेलै हँ। की करू, अयतै अपने खेल धूप कऽ। चाउर फटकि कऽ राखि लै छी, ओहिमे गुंडा उंडा छिटे छै कनि मनि, देखै छै भूसी सब जे छै, फटकि कऽ राखि लै छी। खाना पीना बनबऽमे नीक रहत अपने। की कहू, सहल छी से कुछो करहुके मोन नहि करे है, तैयो कऽ लै छी। ओनाहितो भूखल पेट नींदो नहि आबैत रहै एहि लोकके। ये भौजी, ये देखिए यहाँ बेटा के की भेल ये। ये की भेलै हमर बेटा के? की भेलै हमर बेटा के? की भेलै गे माय? की भेलै हमर बेटा के बाबूजी? की भेलै हमरा पता के? बस कटने छलै, करची बीचे छलै तऽ याद साफ काटि लेलकै। साँप काटि लेलकै? ओ साँप काटि लेलकै? ये छै निशान। कतऽ साँप काटलकै? कतऽ साँप काटलकै? या ये छै। गम्या गम्या, साँप काटि लेलकै। हे भगवान, ई किया रहने हमरा घर में भऽ गेल? किया दोस्त भऽ गेल रे बेटा रे? रे तोरा मना केने छलियै, नहि छियै, कतऽ कतऽ चलि गेल छल रे बाबू रे? रे सोना हमर रे, चुनलाल रे बेटा रे, रे रे बेटा बाज रे, तोर मैच रे। ई किया लगलखिन कतौ हमर बेटा के? किया लगलखिन? हे भगवान। हम बस कटलियै तऽ बीच लै छी चढ़ल ला, नहि तऽ दोसर कोइ उठा लेतै। हम बुझै छलियै ई सब हेतै से। हे महादेव जी, आइ हम अहाँके व्रत केने छी, व्रत में छी आइ हम, आ से हमर बेटा के साथ एहन घटना किया केलो? किया हमरा पे एते बड़का संकट देलो? किया वो महाशिवरात्रि के दिन? रे बाबू रे, उठ न रे। ये हम बाल बच्चा खातिर पर्व त्योहार करे छी, आ पर्व के पाबनि के दिन में हमर बेटा के ई हाल। रे बेटा रे, रे चुना लाल रे, उठ ना रे सोना। बौआ बाजी ने, बौआ बाजी ने। रे बाबूजी, की करिए रे? राजू बुआ, कोनो डॉक्टर के बजाओ ना, कोनो डॉक्टर के बजाओ ना। ठीक है, हम जाइ छी डॉक्टर के डॉक्टरे बजा के बजेला जेतै कि झाड़ू फूक वाला के बजा लिए? हम डॉक्टर के बजा के अबै छी। भौजी रुकू। झाड़ फूक बाबूजी, झाड़ू फूक करवा से कुछ नहीं होते, डॉक्टरों के देखावे पड़ते। अगर इनका छै कि झाड़ू फूक करवा के चाही तो जाथुन बजा के लाथुन के झाड़ू की फूक जब बना जाइ के छी झाड़ू फूक वाला के बजा लै छी, गाँव में छै एगो। लाथुन की ना कोना कमी नहि के आबै हमर छी। बेटा बस ठीक भ जाए, ठीक भ जाए हमर बेटा। रे बाबू रे, चुनलाल रे, रे उठ ना रे सोना रे। हे भगवान, केना गम की करू? एकटा दर दुनिया में बेटा है, ओकरा सांप काटि लेलो। या ई ई बुआ के सांप काटि लेलकै, कनी देख दियौ, देख दियौ। डॉक्टर साहब, कुर्सी दियौ डॉक्टर जी। डॉक्टर साहब, देखिए ना, हमर बेटा के सांप काटि लेलकै। देखिए ना, है देखिए ना, ये सांप काटने, देखिए ना। बैठू डॉक्टर साहब, सांप काटि लेलकै बच्चा के। एक मिनट। जल्दी से हमर बेटा के ठीक कर दिया, ठीक कर दिया हमर बेटा के, ठीक कर दिया जल्दी से। इनको तो कोई बड़े अस्पताल में लेके जाना पड़ेगा आपको। बड़ा अस्पताल? जी। हमसे नहीं होता है। हमसे नहीं हो पाएगा वो, स्नैक बैट हम नहीं करते हैं। ठीक ठीक नहीं। हे भगवान, अरे डॉक्टर साहब, कुछ तो करियो ना, कुछ तो करियो। कुछ रहता है इनका तो एक मिनट, हम वैसे हमर बेटा के ठीक कर दिया, ठीक कर दिया हमर बेटा के। अरे बेटा रे, रे चुनलाल रे। हे, किछु करियौ डॉक्टर साहब हे। नहीं, हमसे नहीं हो पाएगा, ये स्नैक बैट किया हुआ है। भगवान। और कुछ रहता प्रॉब्लम तो हम कर देते, सब ठीक कर देते। डॉक्टर साहब, हमर बेटा कोना के ठीक होते? कनी देख दिन, कुछो तऽ होतै ने डॉक्टर साहब। नहीं, हम बता रहे हैं, आप समझिए बात को। चलते हैं हम। आगे गोर लागे छे, हमर बेटा के ठीक कर दियो ना। अरे मैम, हमसे होता तो हम ठीक कर हर देते दुनिया ना। में एक बेटा है। तांत्रिक के भौजी। हटू हटू हटू, अहाँ सब हटू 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 हटू। कतऽ साफ करलन, कतऽ? हाया, देखो ना, सांप काटि लेलकै। हाया, देखो ना। कोन साफ करलकै हन? ई भागि गेलै ताबे, नहि चिन्हलियै साँप के। हमर बेटा के ठीक कर दे तू, ठीक कर दे तू हमर बेटा के। अहाँ अथी जूड़ा खोलू, झाड़ा जूड़ा खोलू, जूड़ा खोलू है। हाथ मुठिया खोल के रखू, अहाँ सब हाथ मुठिया खोल के रखू। ई मूस के माटि है, बुझलियै? ई हमेशा अपना पास हम रखने रहै छियै। जकरा भी साँप काटे है ओकरा इएह मूस के माटि से आ उल्टा सरसों से झाड़ै छियै आ कुछ उतारै करू छियै। कुछ करू, हमरा नहीं मतलब, लेकिन खाली हमर बेटा ठीक होय के चाहे। हट! बिक्का हर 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 बिक्का हर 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 हट हट बिक्का हर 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 हट किछ तो बाजना बेटा, किछ तो बाजना। हट चल हे भगवान, हट, परीक्षा चल। लेवा। चल हट चल बिक्का हर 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 चल। हट का कुछ का बोझे है? शांत रहो, शांत रहो। आ महादेव के दिन समय छै, समय चले छै, शिवरात्रि के समय चले छै। महादेव पर अहाँ सब ध्यान रखू, ध्यान रखू महादेव पर। सब महादेव ठीक करथिन, हुनके पर ध्यान रखू, हुनका गो रहियौ, सब ठीक हेतै। हट हर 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 हट। दर दुनिया में लधा के एगो बेटा या एकरो हमरा से नहीं छीनो। हमर जिया के सहारा बस या ए दुखियारन पता दू महादेव, हमरा ए दुख से बाहर करू, बाहर करू। वहाँ के व्रत केने छी हम और अपना भक्त के साथ हाथे बड़का अन्याय नहीं कर सके छी, नहीं कर सके छी एते बड़का अन्याय। हमर बेटा के होश में आनू, होश में आनू हमर बेटा के। हे महादेव जी, होश में आनू हमर बेटा के। एक दुखियारी में पुकार कर रहा लिया अच्छा सुनिए मैं मैम। अपन बेटा के जान के भीख मांगे या। सुनिए ना एक मिनट, पेशेंट को लेके अंदर चलिए, ठीक ना? इनको होश में आने वाला हम एक इंजेक्शन देते हैं, देखते हैं इससे यदि हो गया, ठीक ना? अंदर? जी जी अंदर। हाँ, लेके आइए इनको। कनी लो चलो तोहर बेटा के अंदर। हम देखते हैं एक बार। हटू तांत्रिक जी। बाबा कृपा बाबा करें, कुछ जरूर। कियो नहीं होय है। कहाँ बाबा किछु होइया बाबा? कमाल है, एते झड़लियै हन, एते गोहरेलियै हन, किछु होबे नहि करै छै। आइए हम चलो डॉक्टर जी चलो। हे भगवान, देखू देखू, अब तो एक एकटा उपाय है। अब भगवान के छोड़ के, महादेव के छोड़ के अब कुछो उपाय नहीं है। हुनके ध्यान दियौ, हुनके गोहरियाइयौ, कहे हे महादेव, दुनिया में एकलौता बेटा है हमर, हमर बेटा के प्राण वापस कऽ दिया, प्राण वापस कऽ दिया। साथ में हमहूँ महादेव के भगत छी, हमहूँ महादेव के कहै छियै, नाम जपू महादेव के। हे महादेव, हे महादेव जी, हे महादेव, हम की कमी केलहुँ अहाँके पूजा पाठ अहाँके सेवा में की हम कमी केलहुँ जो आइ हमरा एते बड़का संकट में देलहुँ? एकलौता हमर संतान है, एकलौता संतान के हमर जान पे बनल या हमर बेटा के ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जान जिंदगी सलामत करो महादेव, सलामत करो। एक दुखियार में आचरा पसर के भीख मांग रहा लिया, अगर पुकार सुनो हमर बेटा के जीवित कर दिया। स्वाहा ओम भूर्भुवः हमर बेटा के स्वाहा, कुछ ओम नहीं होय के चाही। त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं जिनके भरा के पूजा करत ये लो आके पुर्वारुकमिव पूजा करत रह जा, बस ओम हमर पुकार भूर्भुवः सुन लिया। स्वाहा, ओम भूर्भुवः स्वाहा, ओम भूर्भुवः स्वाहा, ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं पुर्वारुकमिव वन्दनामि। जय देखिए आपका जय महादेव, जय जय दागे ठीक भऽ गेलै ना ना, हे भगवान। ठीक भऽ गेलै ना ना। ए, ए, पुकार कऽ लेलकै। चुनालाल, अरे बाबू, ई तो ठीक भऽ गेलै। हमर बेटा हमर ठीक भऽ गेलै। हमर बेटा, बाबूजी, हिनकर पुता ठीक भऽ गेलै। ठीक भऽ भगवान। हमर बेटा ठीक भऽ गेलै। हाँ, हम ठीक भऽ गेली, हमरा कुछो नहि, हमरा कुछो नहि भेलै। हमर बेटा के कुछो नहि भेला, हाँ, कुछो नहि। नहि भेला। नहि। ठीक छै ना? देखलियै देखलियै, कहने छलहुँ अहाँके। अरे शिवरात्रि के समय चलै छै, महादेव के अहाँ सब ध्यान लगाओ, सब ठीक कऽ देथिन महादेव। आ देखियौ महादेव अहाँ सबके पुकार सुन सुन लेल सुन लेलखिन और अहाँके बेटा के प्राण वापस आबि गेल, प्राण वापस आबि गेल। जय महादेव, जय महादेव, जय महादेव।